अपन घर मधुबनी में बनबै है, फल्ला जगह दरभंगा में खरीदै है। हमरा सबके कब्रिस्तान में पानी हेलल यऽ। ओहि सबके कोनो मदद नहि भेटै छै? नहि नहि, चलू देखा दै छी। घर दुआर सबटा गिरल यऽ, देखो ला नहि आबैया। कहलियनि मुखिया जी के, कहलियनि जाकऽ जे हमरा पैखाना बनेलियै तकर? ओहि पर मुखिया जी के मुखिया नहि सुनऽ वाला छै। नहि सुनै छथिन? सुनऽ वाला छै। करबे नहि करै है, कहै हम किछो करबे नहि करबै 9 नंबर वार्ड मे। किया नहि करथिन 9 नंबर? नहि, कहै हमरा 9 नंबर वार्ड से हम नहि जीतल छी। 9 नंबर वार्ड के हुनका लोग वोट नहि देने? नहि, कहै नहि देलक हमरा किछो। मुखिया तऽ ओ एतुको छथिन ने, 9 नंबर वार्डो के छथिन ने। कहै नहि घर देलक, नहि घर देने यऽ, नहि लेटरिंग देने यऽ, किछो नहि देने यऽ, रहऽ के घरो नहि यऽ। चलू देखा दै छी। पानि मे की जाइ छियनि शिकायत करऽ लए हुनका? करै छियै, नहि सुनै छी। की कहै छथिन? कहै हमरा ओहि 9 नंबर वार्ड से कोइ मतलब नहि यऽ। जय मिथिला, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर के चुनाव विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। और एहि कार्यक्रम के लऽ कऽ हम सब पहुँच गेल छी मधुबनी जिला के खजौली प्रखंड के रसीदपुर पंचायत। रसीदपुर पंचायत के रसीदपुर गाँव छै और वार्ड नंबर 9 छै। तऽ एतुका के स्थानीय लोक सब हमरा सब संगे छथि, हुनका सबसँ बात करब और जानऽ के कोशिश करब जे पछिला जे 5 साल के कार्यकाल मुखिया जी के रहलनि हेँ कुसुम कुमारी के, से की सब काज हिनका सब लए केलखिन हेँ और सरकार द्वारा जे योजना सब छै पंचायती स्तर पर, तकर योजना सबके कोन कोन लाभ हिनका सब तक पहुँच सकलनि हेँ। एखन चुनावके समय छै आओर चुनावके गहमा गहमी बहुत तेज छै। तरह तरहके अलग अलग जनप्रतिनिधि सब, उम्मीदवार सब अपन अपन पर्ची लऽ कऽ गामे गाम, वार्डे वार्ड घुमि रहल छथि आओर जनताके दऽ रहल छथिन जे हमरा वोट दिअ तऽ हमरा वोट दिअ। लेकिन एहिके बाद जे हुनकर सबके कार्यकाल रहतनि, ताहिमे जनता लग कए बेर एतथि, तकर कोनो गारंटी नहि छै। अलग अलग पंचायतमे लोक इएह कहि रहल अछि जे जनप्रतिनिधि 5 सालमे एको बेर नहि एलथि हेँ। तऽ चलू हिनका सबसँ गप करै छी आओर पूछ जानऽके कोशिश करै छियनि जे कोन कोन लाभ हिनका सब तक पहुँचलनि हेँ। की नाम है दाइ काकी अहाँके? रुखसाना खातून। मुखिया जी की सब काज केलखिन हँ 5 साल? जी तऽ हैया ई नीक काज केलकै। देखै छहक रोड छलैया, एतेक पानि भरल छलैया, देखियौ केहन छै रोड, आ नहि देखऽ ला एको बेर एलै। 5 साल मे एको बेर नहि? एको बेर नहि देखऽ एलै। तऽ अहाँ सबके कोनो दिक्कत होइ छै तऽ कतऽ जाइ छियै कहऽ लेल? तऽ हमसब कतऽ जेबै? तऽ एकटा हमरा सुनके गाममे छै ई कलाम, तऽ ओकरा कहलकै तऽ ओ माटि गिरा देलकै आके। मुखिया जी द्वारा कोनो मदद भेटलै? कोनो मदद नहि छै। किछो नहि? किछो नहि। अहाँके घर ला पाइ भेटल छै? नहि, नहि मिलल है। नहि भेटल छै? नहि मिलल छै। पैखाना बनेने छियै? पैखाना तऽ बनेने छियै। बनेने छियै, बनेने पाइ छियै, भेटलै? पाइ नहि मिलल है। तऽ किया फोटो सब खिंचा कऽ नहि देने रहियै? फोटो देलकै, हम नहि रहियै तऽ। अच्छा, तऽ अहाँके फेर पाइ नहि भेटलै? नहि। कतेक दिन पहिले बनेलियै पैखाना? बहुत दिन भऽ गेल, 5 साल, 10 साल से ऊपर। तऽ कहलियनि मुखिया जी के, कहलियनि जाकऽ जे हमरा पैखाना बनेलियै तकर? ओहि पर मुखिया जी के मुखिया नहि सुनऽ वाला छै। नहि सुनै छथिन? सुनऽ वाला छै। करबे नहि करै है, कहै हम किछो करबे नहि करबै 9 नंबर वार्ड मे। किया नहि करथिन 9 नंबर? नहि, कहै हमरा 9 नंबर वार्ड से हम नहि जीतल छी। 9 नंबर वार्ड के हुनका लोग वोट नहि देने? नहि, कहै नहि देलक हमरा किछो। मुखिया तऽ ओ एतुको छथिन ने, 9 नंबर वार्डो के छथिन ने। कहै नहि घर देलक, नहि घर देने यऽ, नहि लेटरिंग देने यऽ, किछो नहि देने यऽ, रहऽ के घरो नहि यऽ। चलू देखा दै छी। पानि मे की जाइ छियनि शिकायत करऽ लए हुनका? करै छियै, नहि सुनै छी। की कहै छथिन? कहै हमरा ओहि 9 नंबर वार्ड से कोइ मतलब नहि यऽ, हमरा 9 नंबर के वोटे नहि दैया। 9 नंबर के लोग हुनका वोट नहि से कहै है। हँ, ई रोड जे नहि बनलै या तकर शिकायत अहाँ सब- जय सिया राम कहिए वोट लिअ बेरमे। एखन आबै छै? सलाम सेठ, सलाम सेठ, आगू आगू आबै है, बलुलू हम दै छी हैया वोट, हमरा दे। आ एखन जब सबटा- जीतल भऽ जाइए तऽ सकल्लो नहि देखै छै कोइ। ताहिके बाद कहियो नहि? नहि, तकर बाद नहि, सकल्लो नहि देखत। तऽ जे हकीकत छै से इएह छै, चूँकि आबै छथिन वोट कालमे, लेकिन ओहिके बाद 5 साल तक जनप्रतिनिधि सब नहि रहै छथि कतहु। की नाम है दाइ? हँ, हमर नाम बदरुल। पानिमे हेललहुँ आ केतनो कहलियनि से आबऽ कनि मुखिया देखै लए, नहि कहियो आयल। एहि रोड पर पानि भरि जाइ छै? भरि एतेक पानि, घर सब दहि गेल। हैया ई घर यऽ, हमरा घर लग पानि ठेक गेल आ नहि आयल कहियो। की कहै छथिन मुखिया जी? मुखिया जी कहै, मुखिया जी के गेलनि कहऽ तऽ नहि कहियो नहि गेलै देखै। नहि? नहि, कहियो नहि एलखिन। आ इम्हर दाइ मनरेगा वाला मे मजदूरी सब भेटलै या इम्हरका नहि। लोक नहि, सबके? हमरा सबके कहियो नहि जॉब कार्ड भेटल या मजदूरी। जॉब कार्ड भेटल हँ छै। लेबर कार्ड मजदूरी नहि भेटै खटबो छै। कैली कते दिना जे लेबर खाय, नहि पाइ किछु नहि भेटल। पाइ नहि भेटलै? नहि, जॉब कार्ड है घरमे रखल आ नहि देलक कहियो। कते दिन पहिले खटने रहियै? खटने रहियै शुरुएमे जे देने रहए जॉब कार्ड, छेदिया मुखा बनल रहै तभे देलक जॉब कार्ड। तऽ हँ, तऽ एक दिन दू दिन खटलहुँ आ तैयो नहि पाइ देलक कोइ मुखिया नहि। पाइ नहि नहि देलखिन? जॉब कार्ड पर नहि, कोइ नहि देलक। तऽ अहाँ सब शिकायत केलियै तकर? हँ, कहलियै। आब कहाँ जाके शिकायत करियै? मुखिया जी लग? मुखिया जी लग। मुखिया जी कहै वार्ड सदस्य करतौ। अच्छा, ओ कहै छथि हँ, वार्ड वार्ड सदस्य। हँ, वार्ड सदस्य। की नाम छनि वार्ड सदस्य? वार्ड सदस्यके हुसैनी, हुसैनीके ये कहऽ तऽ कहलकै ठीक छै, करब। हँ। देख रहल छी अहाँ सब जे जॉब कार्ड छनि, लेकिन मजदूरी के नाम पर कोनो मजदूरी एतऽ नहि भेट रहल छै। की नाम है अहाँके? हसीना खातून। की सब अहाँके कोन कोन योजना में लाभ भेटलै है मुखिया जी के कार्यकाल में? हमरा सबके कुछो नहि भेटल है। हमरा सबके नहि घर यऽ, नहि लेटरिन बाथरूम, कुछ नहि यऽ दाइ। तऽ लेटरिन बाथरूम नहि छै तऽ कतऽ जाइ छियै? रोड पर, गाछी बान्ह पर। कतऽ जाइ? कोनो गाछिए में जाइ? हँ, एते पानि हेल कऽ जाइ छी गाछी कलम। हमरा सबके कुछो नहि यऽ। एहि लए गेलियनि मुखिया जी के कहऽ लए जे हमरा पैखाना बनवा दिअ या घर लए पाइ दिअ, एहन किछु? मुखिया जी किया देतै? बोलू, ऊपर से एतै तहन हम देबो, नहि हम घर से देबो, से कहैया मुखिया जी। अच्छा, ऊपर से हेतै तहन? हँ, तहन देब ना हुए तऽ वहाँ सब। 5 साल में की सब काज केलथि है मुखिया जी? हमरा सब लेल कुछ नहि केलक। किछु नहि केलखिन? कुछ नहि केलखिन। आ चलै छी, किछु गोटे आओर छथि, हुनको सबसँ गप करै छियै। की भेलै, सब हटि जेबै तऽ केना? की नाम है काकी अहाँके? बिलकिस खातून। अहाँके की सब दिक्कत छै? हमरा तऽ दिक्कत हेबे, हमरा टोलमे तऽ देखबे करै छी, 9 वार्डमे नहि लेटरिन देने छै, नहि रोड देने छै, कलाम बना देलकैया। एको गोटा के शौचालय नहि नहि भेटल? एकोटा के नहि शौचालय देने छै। घरो एकोटा आवास योजना मे नहि बनलै? हैया एकटा बनल छै, देखै छियै। एक गोटे के भेटल? हँ, एक गोटा के, सेहो मरि गेलै ओकरे हमरा सबके लमे। हँ। अहाँ सब जाइ छियै ने कहऽ लए शिकायत? नहि। तऽ की कहै छै? मुखिया जी कहै छै ऊपरे से एतौ तब देबो, के एन्नी कहाँ से देबो। अच्छा, ऊपर से एतै हँ, तहन तब देतै। देबो। हँ, तऽ नहि देब, नहि। ई अहाँ किलसिम सबके- नहि, इलसिम किछु नहि। अहाँ सबके एहिमे 9 नंबर वार्ड मे नल जल वाला पाइप सब आयल छै? हँ, आयल छै। पानि आबै छै? हँ, आबै छै। पानि आबै छै। चलू, देखियौ, जे चीज आबि रहल छै ताहि लए कहि रहल छै जनता जे आबि रहल छै। अगर पानि आबि रहल छै तऽ कहि रहल छै जे आबि रहल छै, मुदा अगर जे चीज नहि भेल छै से कतऽसँ कहतथि? की नाम है अहाँके? रब्बो खातून। इम्हर आंगनबाड़ी छै? नहि। नहि? तऽ ई बाल बच्चा सब कतऽ जाइ छै तहन? बाड़ी झाड़ीमे जाइ छै। आंगनबाड़ी पढ़ऽ लए नहि जाइ छै कतौ? नहि जाइ छै। कतऽ रहै छै तहन? घरेमे खेलाइत रहै? घरेमे रहै छै, नहि लऽ जाइ छै, कोइ नहि लऽ जाइ छै। जहियासँ लॉकडाउन लगलै तहियासँ नहि लऽ गेलै। तहिया सब बन्दे छै? हँ, तहियासँ बन्दे छै। कहियो नहि खुललै? नहि, कहियो नहि। अहाँके घर लए पाइ भेटल छै? नहि, नहि मिललै। पैखाना लए? नहि। तऽ अहूँ सब मतलब नव नरोस भऽ कऽ जाइ छियै बान्हे पर? अथी रोडे पर। रोडे पर जाइ हँ छियै? रोडे पर जाइ छियै। तऽ मुखिया जी 5 सालमे की काज केलथि? कोनो काम नहि। किछु काम नहि नहि केलखिन? कोनो काम नहि। देख रहल छी अहाँ सब जे एखनो स्थिति इएह छै एहि सदीमे जे लोक बान्हे पर जाइ छथि बाथरूम पैखाना, जे कि प्रधानमंत्री के योजना छनि जे हर घर शौचालय होबऽ पड़तै। की नाम है काकी अहाँके? अनबरी खातून। की सब काज केलथि हँ मुखिया जी 5 सालमे? कोनो काज नहि। नहि हमरा सबके घर छै, नहि शौचालय छै, नहि कुछ। एगो नल दियै छै, नलमे पानि पियै छी। नलमे पानि आबै छै? हँ। तऽ किछु आ लाइन छलैया, सौ लाइन को काटि देलकै। केना लाइन किया काटि देलकै? पैसाके चलते दाइ काटि देलकै लाइन। अच्छा, अहाँके तऽ मुखिया जी की सब माने 5 सालमे किछो काज नहि केलथि? कुछो नहि। बाड़ीमे जा बान्ह पर जाइ छी, बेटी पुतोहु सब। सब गोटे अहाँ सब एहि वार्डमे एकोटा शौचालय नहि? कोनो नहि, नहि छै शौचालय। नहि बनलै? नहि। देख रहल छी अहाँ सब, हम कोशिश करै छी किछु गोटे से आओर बात करके। की नाम है अहाँके? हमर नाम सजादी है। की दिक्कत छै? देखियौ, हमरा घर केहन छै, टुटली मरैयामे रहै छियै। अच्छा, ई अहींके नहि घर छै। हँ, नहि लेटरिन है, नहि बाथरूम है, नहि 7 गोरा कहे कऽ आ से राशन कार्ड नहि मिला हमरा। राशन कार्ड नहि नहि, अछि? राशन कार्ड साफे नहि है, 8 आदमी है। अप्लाई केने छियै? हँ, अप्लाई केने छी, नहि मिले। 4 बेर की अप्लाई। दिक्कत छै ओहिमे? की किया नहि दिक्कत बनि देबे नहि रहल? करे हमरा। की कहै छथिन? की कहै छी, पास करै छै, मिलबे नहि करै छै। नहि भेटै छै? मिलबे नहि करे, पास करै छी 4 बेर केलियै। घर जे नहि है तऽ घर के पैसा लए मुखिया जी के कहलियनि जे हमरा आवास योजना मे दिया? कहै छियै तऽ सुनबे नहि करै छै। की कहै छथिन? कथी कहै छियै, जाय गार्जियन कहै लए। ओ मुखिया जी द्वारा की कहल जाइ छनि तहन नहि भेटैया तऽ? कहबे नहि केलियै मुखिया जी के हम। नहि कहलियनि? नहि कहलियै मुखिया जी के। अपन घर मधुबनी में बनबै है, फल्ला जाउ दरभंगा में खरीदै है। हमरा सबके कब्रिस्तान में पानी हेलल यऽ। ओहि सबके कोनो मदद नहि भेटै छै नहि। मुखिया? नहि, चलू देखा दै छी। घर दुआर सबटा गिरल यऽ, देखो ला नहि आबैया। मुखिया जी की एहि गाँव के छै? हँ, इएह गाँव के छै। गाँव के हँ छै। कुसुमे कुमारी। तऽ तैयो एहि मतलब अपन गाँवे के नहि किया स्थिति करैया छै? किछो नहि करैया। देख रहल छी अहाँ सब जे कोन कोन तरहक स्थिति छै। हम कनि सहयोगी के कहबनि जे कैमरा पैन कऽ कऽ रोड के स्थिति सेहो देखाबथि, जे मुख्य सड़क छै। आओर एतऽ लगभग कते कते घर हेबै अहाँ सब? 100 150 घर छै आओर लोक एतऽ रहि रहल छै। तहन कहै छथि जे डाँढ़ भरि पानि भरि जाइ छै आओर कतेको बेर जे छै 250 300 घर छै। तऽ कतेको बेर शिकायत केलखिन हँ मुखिया जी लग, लेकिन मुखिया जी के द्वारा कोनो मदद एखन तक नहि भेटलैए। हम कोशिश करै छी कि किछु कक्का सब सेहो छथि, हुनको सबसँ बात करी जे ओ सब की कहि रहल छथि। चूँकि ई नहि हुए कि सिर्फ महिले सबसँ बात कऽ कऽ चलि जाइ छी, पुरुषोके जे छै एहिमे स्टेटमेंट जरूरी छनि। की नाम है कक्का? मोहम्मद हुसैन शाह। की सब काज केलथि हम? हम सब सात नीचे में देखियौ, वार्ड सदस्य छी, सात नीचे में नल जल के। की नाम है अहाँके? मोहम्मद नसीम। की सब काज केलथि मुखिया जी? मुखिया जी 9 नंबर वार्ड में कोई काज नहीं किया 10 साल से। मैथिली नहीं, मैथिली बाजू ना, हिंदी में। 10 साल से कोई काज नहीं कल मुखिया जी। अच्छा, 10 साल से किछु काज नहीं? कुछ काज 10 नहीं। साल से छथिन ओ? हाँ, 10 साल से छथिन। 10 साल में ई वार्ड में किछु काज नहीं भेलै? कुछ काम नहीं, सिर्फ काम करके तो समिति करके कलाम। सब पंचायत समिति छै? हाँ, पंचायत समिति उ छै, वएह काज केने छै। ई रोड जे छै बनल अहाँके विधायक फंड से बनेने छै, ओ कोई दूसरे के थ्रू से। हाँ, एहि वार्ड में छै अहाँके जे रोड भी अगर देखबै अहाँ तो मुखिया के थ्रू कोई रोड नहीं बनल छै। सब जे अहाँके सरपंच ई समिति या जिला परिषद या विधायक के थ्रू। एकटा बात कहू कका, जे ई छलै कि लॉकडाउन और ओहिके बाद तक में 100 दिन के मजदूरी भेटतै मजदूर रुपया सबके, तऽ एतऽ भेटलैया? कुछ नहीं। ककरो नहि एको नहि। भेटलैया? ककरो नहि। 9 नंबर शौचालय वार्ड के कहै छियै, कुछ नहि नहीं नहीं। शौचालय एकोटा नहि भेटलैया? भेटलै या जेकरा जेकरा मिललै या ओ अपन बनलकै, रुपया जे खर्च कलकै या ओकरा मिललै या। हाँ, जे जिनका रुपया भेटलै। हाँ, रुपया जे खर्च कलकै या ओकरा मिललै या, जे रुपया खर्च नहि कलकै ओकरा नहि मिललै। और आवास योजना में घर बनलै कि नहि एकोटा? हाँ, घर बनलै या। कते कते घर अहाँ करीब सबके वार्ड लगभग जे 40-45 टा घर बनलै या। बनलैया? हाँ। अहाँके भेटलैया घर तर नहि। पैसा? नहि। शौचालय बनल छै? हाँ, शौचालय बनल छै। तकर हाँ। पाइ भेटलै? नहि। किया नहि भेटलै बनेला के बाद? फॉर्म देलियै, नहि भेटलै। की कहै छथि ताहि पर मुखिया जी? ओ कहै कि अभी टाइम लगतै। टाइम लगतै। कते दिन पहिले बनेलियै? अहाँके हमरा शौचालय बनल छै लगभग 4 साल। 4 साल पहिले, एखन तक नहि भेटलै? नहि। देख रहल छी अहाँ सब जे हम कहबनि सहयोगीके कनि पोल दिस से देखा दैत जे लाइट जे छै से पोलमे लागल छै। जे काज भेल छै जनता कहि रहल छथि जे भेल छै। अगर लाइट लागल छै तऽ लागल छै, नलमे पानि आबि रहल छै तऽ आबि रहल छै, पर जे काज नहि केलथि हेँ सेहो जे जनता छै से पूरा क्लियर कहि रहल छथि जे नहि भेल छै। जे नहि भेल छै से केना कहतथि जे भेल छै? हम चलै छी आओर नल जलके जे एकटा नल लागल छै से बता दऽ रहल छी देखा कऽ जे देखियौ नल जलके नल लागल छै आओर एहिमे पानि आबै छै। जनता ई कहि रहल छै जे पानि आबै छै, तऽ ई नीक बात छै कि कतहु अगर सुचारू रूपसँ चलि रहल अइ जल नलवला तऽ ई खुशीके बात छै। चूँकि ई जल नल योजना जे छै ताहिमे अधिकतर पंचायतमे जल नलवला नल सब अहिना बेकार पड़ल अछि आओर कतहु भी पानि नहि आबि रहल अछि। लेकिन जे काज नहि भेलैए, जे घर लए पानि नहि भेटलैए या शौचालय लए नहि भेटलैए, तऽ सेहो जनता साफ साफ कहि रहल छथि जे नहि भेटलैए। की कहै छलियै? नहि कहलियै कि जे नलमे आबै छै पानि, नले एकटा है कमियाँ, आओर किछु नहि। देख रहल छी अहाँ सब जे किछु गोटे इहो कहि रहल छथि जे एतऽ कब्रिस्तान छै, ओहिमे पानि भरि जाइ छै। मुखिया जीके ई सब बार बार कहलखिन हँ, ताहिके बावजूद जे छै हुनका तरफसँ कोनो मदद नहि भेटल हँ। तऽ जनप्रतिनिधि जिनका बनाबै छथिन जनता चुनि कऽ या वोट दऽ कऽ, हुनकर ई कर्तव्य छनि जे अहाँके पंचायतके जे लोक अछि तकर की दिक्कत छै से देखियौ आओर तकर निवारण करियौ। ई नहि कि जनप्रतिनिधि बनि कऽ अहाँ अपना घरमे बैस जइयौ या 5 साल 10 साल दर्शने नहि दियौ लोकके, आओर वोट कालमे फेर पर्ची बाँटि कऽ या गोर लागि कऽ जनतासँ वोट लऽ कऽ चलि जइयौ। ई अहाँके काज नहि छी। तऽ जे छै से अहाँ जनप्रतिनिधि छी आओर जनता लए बनल छी, काज केनाइ अहाँके कर्तव्य अछि। तऽ बनल रहू मिथिला मिरर संग। फेर कोनो नव पंचायतमे नव लोक सब संग हुनकर सबके जे दिक्कत छनि से अहाँ सबके सोझाँ आनब। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, खजौली, मधुबनी।